कहाँ चलि गेलै गाँव के लोग से? ये दूध लेबै काकी? दूध अपने अथी भैंस बिया दूध नहीं ले। ये गाँव में कोई नहीं, तखन से घूमते छियै, एको गो आदमीये नहीं मिलै छै दूध लेबऽ वाला। पता नहीं गाँव के लोग दूध खाइ छै कि नहीं खाइ छै। नहीं खाइ छै दूध, दो अपने भैंस बिया छै। तऽ यहाँ के ना भरि गाँव के लोग के भैंस बिया गेलै। अबै छियै हम दूध बेचऽ तऽ ऐसिये भऽ जाइ छै। दूध ले जाए दूध, ये दूध ले जाए, ये एक नंबर ताजा प्योर दूध भुल्ली भैंसी के। जब बूढ़ छी ना सब जवान हो जाए। ये दूध ले जाए, ये दूध ले जाए, दूध एकदम प्योर खाटी फुल मलाई। के दूध वाली? की भेलो, बाज। दूध दे ना। दूध लेबही? हाँ। चल बैठ। बाप रे, बहुत दिन के बाद नजर एला हन। हमर दूध एहन खाटी छै कि अल्कोहल में आबऽ के तऽ मौके नहीं मिलै छै। ओ पहला पहला बार एलियो, कहलियो कि पहले ओहि टोल से शुरू करै छी, तैं नहि तऽ हमर तऽ ओहि टोल में लोक ले अच्छा जाइ। ठीक हो, 2 लीटर दूध दऽ दही। 2 लीटर? हाँ। चल। लेकिन केना देबही से पहले बता ना। गे माय गे माय, तोरा हमर दूध के रेटो नहीं पता छौ। हम फिक्स रेट रख ले छियै 50 रुपए लीटर। बाप रे बा, ई तऽ बड महग तोर दूध हो गे। महग छै रे, कहै छै ने हमर भुल्ली भैंस के दूध छै, भुल्ली भैंसी के। एक बेर जे हमर दूध कोइ पी लै छै ना, ओकरा बार बार हमरे दूध पिए के मन करै छै। देखै छी, एक नंबर फुल क्रीम दूध रख ले छियै। पानी उनी नहीं ना मिलेने छी? जो बजर खसुआ टटीबा, हम पानी किया मिलाब रे? आँय, हमर अपने भैंस कते दूध होया से पानी किया मिलाय? सुन कोनो ना। कम होइया? हाँ। सुन ना। बोल। ठीक छौ, जब एहन बात तू कहै छै कि हमर दूध एकदम प्योर खाँटी है, तब तऽ की? पहिले हम तोहर दूध के चिखबौ, तकर बाद हम लेबो। चिखबी ही? हाँ। अरे, तो ओहिमे कथी हम पीछा हटै छियै? कोनो ला। डुप्लीकेट रखै छी? हाथ पर ला, पहिले चिखबौ तकर बादे जे है। ले। हम फु, एहे एहे, पूरे पानी मिलाल हो तोरा दूध में। रे। जे बाक। ज्यादा बोलबो नहीं करही। दूध लेबा के छौ त ले, आ नहीं लेबा के छौ त जो भाग यहाँ से। ऐसे हमर दूध जे छै ना, रहै नहीं छै। बसंती दूध वाले अतेक नामी भऽ गेल छै गांव में, टोल में, जे नाम सुनते लोग पीछा ले जाइ ओ छै तऽ दूध के बुझलियै, दुआरे। लेकिन पानी मिला के तू बेचबी ही? चुप, ज्यादा बोल नहीं, न त कोई सुन जाता त हमर दूधो नहीं ले। सुनि जेतै तऽ कोनो तऽ की कहै छी? कथी लेबही त ले ना, नहीं त हम जाइ छी। ना, 1 लीटर दऽ दही। ला, की करबा, तोहर पानियो मिलायल दूध जे हमरा भेट जाय तऽ बुझही कि हम एकदम तिरपिते भऽ जाय, बुझबै कि अमृते हम पी रहल छी। चल, पैसा ला। सुन ना। तू अपन मोबाइल नंबर दऽ दे, जहिया हमरा दूध पिए के मन करते ना, तोरा हम फोन कर देबो, झट सन तू हमरा दऽ दिहे। केहन केहन हीरो के तऽ हम नंबरे नहि दै छ, तोरा हम नंबर दऽ देबो। सुन ना। कहल दऽ दे ना, तोहर हम पुराना ग्राहक छियौ ना। पहिले तोहर बाबू आबै छलौ, तकर बाद तोहर माय एलौ, आब तू आबै छी। कर ला ना, बाज बाज, नंबर बाज तऽ। अरे ले। छौड़ा, तू नंबर लइए के छोड़बीही? गेला ना, जहिया दूध ला। पिए के मन करते तऽ तोरा हम बोला लेबो ना, पी लेबो। ठीक छौ, दऽ दै छियौ। ला जल्दी, सही नंबर दिए, बुझली? आ एक बेर जब मिस कॉल मारबो, झट सन तू रिसीव कऽ लीहे। नंबर सेव कर लिहे। ठीक हो। जहिया तोरा दूध पिए के मन करतौ ना, तहिया एक दिन पहिले हमरा तू फोन कऽ दिहे, तऽ हम केकरो नहीं देबै ना। तऽ हमर दूध कहै छियौ, दूहे से पहिले लोग जाके बैठ जाइ छै। ठीके कहै छै। सुन तऽ। हाँ। पैसा दे ना, लेट होइए हमरा, जाउ हमहूँ। ठीक छौ तऽ दै छौ, ले। कते भेलो पाइ 1 लीटर के? हे भगवान, कते बेर तोरा कहियो कि 50 रुपए हमर दूध रहै छै। ले 50 रुपए, लेकिन सुन ना, मोबाइल नंबर तू सही देली है ना? एकदम सही देलियो। नहीं विश्वास हो तऽ अभी रिंग कऽ के देखी, हमर घर वाला उठतौ। चल, सुन ना, तोरा जे हम मिस कॉल मारबो, झट सन तू रिसीव कऽ लिहे। जहिया उठाबो। दूध पिए के मन करते ना, हम तोरा फोन कर देबो, तू हमरा घर पर अरे आके दूध पिला बुझलियै। दिहे। हाँ। की? एक दिन पहिले याद रखिए लेकिन। ठीक हो, जो, बाय। ठीक हो, बाय। हम उहे सब बोल दै छियो, हमरा ठीक हो, तऽ जो। हाथ में दूध हो या दूध ले जाइए। नमस्कार दर्शक लोगन, हम छी मंगला और हम उपस्थित भऽ चुकल छी मैथिली बाजार यूट्यूब चैनल पर। तऽ अहाँ सब एक पर एक मैथिली कॉमेडी वीडियो, चटपटा मसालेदार वीडियो देखबा के है तऽ मैथिली बाजार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और ओतबे नहि, बेल आइकन सेहो दबा दियौ, ताकि हमर सबके कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके। नमस्कार। नमस्कार।